ये हाँ देखू ने दावा केहन भऽ गेलै पाबनि तिहार आबै छै हम कथी कहै छियै पोखरी में से माटि खुनि देब पोखरी में से कहै छै माटि अनले हाँ हमरा भूते नहीं होत पोखरी में पोखरी में के पानी रहे जमकल भरि भरि देह कटैत रहे हाँ तऽ कहली की से एक ट्रैक्टर माटि खसा दियौ तऽ तऽ से होते एक ट्रैक्टर माटि हम गिरा दै छी कथी भऽ गेलौ बहुत पेट दुखाइ छै पैरो से माय गए एकरा कथी भऽ गेल यौ सब दिन एही टाइम में खाना खाए एकरा पेट दुखाए लगे कथी भेलो फेरो दुखा लागला बहुत जोर से दुखाइ छै आइ ये हमरा तऽ चिंता लागैया एते दवाई एते इलाज करबै छै तबो ठीक नहि छै एकर पेट में दुखेनाइ आब कथी करू अब हम भी कथी करिए कतऽ कतऽ के दवाई आनि कऽ देलियै एकरा ठीक नहि भऽ रहल है तऽ आब की करिए हम से कहू माय पेट दुखाइ बैठ बैठ ये हम कथी कहलिए आब एकरा एना ठीक नहीं होते कि कोई कुछो करियो देलकै कि ओझा धामी से एक बेर झड़ा देती तऽ नहीं होती है पोठिया सुन रे एहि 10 गाम में हमर से बढ़ के धामी के रे केहन केहन बीमारी केहन केहन दुख के डॉक्टर नहीं ठीक करे लेकिन हम एक बेर मंत्र मानै छी तऽ छू मंत्र भऽ जाइ छै बुझलिया कि नहि चुपा अपन बेटा के से दर्द मन हो से देखबे नहीं करी छ आ दुनिया के तू कथी देखी छ आय तोरा की भेलौ से कह तऽ पहिले हमरा बियाह करे के मन नहीं है अभी हमर माय रीते तो हमरा बियाह कर देने रीते आ तू बियाह नहीं कर दे छ ए एक दिन बुढ़वा ने पीत रह दो ने तो गर्दने दे देबो सुतले में हां एहन बाप से बिना बापे के रहब हां कह देलियो बुढ़वा अरे पटिया बैठे ने कथे तू बजबा मारबे के तराक लेम चुप ना हां कहै छियो तो मारी छ एक तराक झूठे के बात लगे एकदम पूरा रहे छै बिया में सब दिन वह बात नहीं कर चल हम चप्पल खोल ना झाड़ा तू झूठे पूसे के झाड़ कुटुम में लागल रहै छ ला जा छियो भगला सर काका हो आय देखन हो हमरा बेटी के जे है से बहुत दिन से जे है ने खाना खाइ है ओकर बाद दर्द करऽ लगलै कतऽ कतऽ के दवाई आनि कऽ देलियै ठीके नहि होइ है इंडिया कोन नेपाल कोन सब ठे देखा लेली लेकिन कतौ से ठीक नहीं भेलै कते दिन भगले गरा भऽ गेल बुझू ने कते साल भरि के तऽ होइत एक साल से ना होय काका ए तू सब मारे में लागल छै बच्चा के एहने में लोग के जान चलि जाइ छै लेबो एनी आता हदला उला रे ये हमू का छी रे ऐसे सुंदर पुतोह हमरा भेटत एहि छौड़ा खातिर बड़ बढ़िया रहतै उपाय जे छै ने बड़ी दुर्लभ छै हाँ करऽ की पड़तै एकरा पेश देने छ जाबे उ उपाय नहीं करब ताबे ई तोहर बेटी नहीं बचत ओ काका जे उपाय करऽ पड़तै हम करे ला तैयार छी लेकिन केहू ना हमरा बेटी के ठीक कर दे ये केना परेशान भऽ गेल छी ओ काका हाँ चलिए सुन जान बचाए के लागी प्राण अगर बचे भी हाँ तो एकरा बंठा आदमी से शादी करे पड़तू ई कोन उपाय भेलै बंठा आदमी से शादी करऽ पड़तै आ यह अंतिम उपाय छौ बुझलिया कि नहीं ए बुढ़वा हमरे बंठा वंठा से बियाह करै छी से बुझि रख हाँ तो जो मर गया हमरा की जात होइ छै जो केना मरऽ दियौ केना मरऽ दियौ से कहू तऽ काका आ तू सब मानबह तऽ हमरे छौड़ा पोठिया छै ने पोठिया से कह दऽ सब समाधान भऽ जेतै प्राण बचेबह तब नहीं तऽ तोहर बेटी बच्चा वाला में से नहीं जा ओना नहि बाजत काका हाँ बंठा लड़का से शादी केला से अगर प्राण बच जेतै तऽ हमरा कोनो दिक्कत नहीं कह देबै आब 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 जाउ अहाँ सब बुझलियै हाँ आ किछु दिन के लागी हम पूरा हटा देने छी ताबत तक बियाह शादी भऽ जेतै सब ठीक भऽ जेतै सब काल कष्ट हटि जेतै हाँ लेकिन डॉक्टर वैद्य लग नहीं देखबै देखलियै कि अहाँके बेटी मरि जायत नहीं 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 एहन काम नहीं हम करबै ठीक है समधी जाइ छी हाँ, हेतै समधिनी जी चल बौआ जाओ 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 ले सारा पोठिया हरदम बियाह बियाह करै छलै आब करू बियाह आ पड़ल रहू सार कैला फोन केलकै कनबो करै छलै आन दिन तऽ बड़ा खुश भऽ कऽ फोन करै छलै ठसकियोके कथी कथी रहै दिमागमे लागल था नहि ठसकी चलि एलियै कहाँ एलियै अखन रस्तेमे छियै कथी भेल अहाँ मजाक मुनमे हटि रहै छी तऽ अहाँ लग हम मजाक नहि तऽ करू कथी कथी रामायण पढ़ियै एगो बात कहैके छलै कथी अहाँ हमरा बिसरि जाउ हैं? हमर मजबूरी छै हम बियाह करै छियै ए हम कैला बिसरि जाउ हम कोनो भगवान के गारि तारि पढ़ि के एलियै जे हम अहाँके बिसरि जाउ ओहन बात नहि छै मजबूरी छै हमर बुझू ने बात कथी कथी भेल ग ओ पेट दर्द के समस्या नहि छै हमर हाँ तऽ उहे लए आब धामी लगायल छलै माय बाबू के हमरा लऽ के हाँ तऽ धामी कहलकै कथी बंठा प्रेत लागल छै तऽ बंठा के काट बंठे होय ताहि दुआरे बंठा से शादी करेतै ए अहाँके पता नहीं है ओ जे धामी है ने ओकर बेटा है ऑलरेडी बंठा बुझली ने ओहि गो। तऽ उ सार होते कोनो चाल लगा देने अहाँके चलू सही डॉक्टर से हम इलाज करबै छी तकर बाद हम कोनो अथी मानब धामी से तऽ देखा देलकै धामी पर विश्वास नहीं राखऽ के चलू हम एकदम बढ़िया डॉक्टर लग जाइ छी आ उ जे कहते ओकरा पर विश्वास करऽ के चलू। नहीं, कथी कहलकै गधामी से डॉक्टर लग चेक कर देते त मर जेते त हम हाँ हाँ, उ सार के ओकर बेटा मरत होते घर में, ते दुआरे उ सार कतौ स्थान लगबऽ चाही। चलू, हाँ चलू जल्दी ओहि सब में, हाँ चलू ना। डॉक्टर मैडम, हम अहीं लग जाइ छलियै, कतऽ चललियै? किन जाइ छियै? एक कनि कनि एकटा समस्या है, कनि चेक कर देबै एहिजा। अच्छा, अब कऽ दै छी, आब बैठू बैठू जल्दी, हमरा आउ, आउ, आउ। लेट हो। ये मर पेड़ जेबे तब। आउ ना, हाँ बेसी बुधियार नहीं बनू ना। ए मर जेबै मर जेबै होया कथी? अहाँ के कहै छी मर जेबै? पेट दर्द करे है। अच्छा, पेट दुखाय त आदमी मर जाय है? सुतू। आओ। सुतिए? हाँ सुतियो ना, चेक कर देती ना। चेको कराबऽ लागी एते नाटक करे है ई सब। बड़ डेरा है, की कहै छी मैडम? हम तऽ अहाँके बारे में जनने छली तब भागल भागल लऽ के एलियै एकरा हम। साँस लू तऽ बौआ। जोर से साँस लू, साँस। कतऽ दुखाय एतऽ? हाँ ओते। तऽ मैडम कारे जखनी जखनी खाना खाए है ना, हाँ, तखनते ओकरा बड़ दुखाय लगे है। आ एकटा भाई बात कथी छल मालूम है? ई धामी लग गेलै चेक करबा, धामी कहि देलकै एकरा कथी डर दऽ देलकै गा जे बोलो डॉक्टर लग जे चेक करबा जेबी तऽ हम मरि जायब। तऽ कहू तऽ डॉक्टर लग लोग चेक करबा जाइ कि नहीं मर तऽ जाइ? अहाँ सब एक बिना तऽ पढ़ल छी बौआ? पढ़ते है अखनी। पढ़ते है ना तऽ दिमाग गर्लफ्रेंड है। अच्छा, गर्लफ्रेंड। तऽ दिमाग अहाँ सबके कतऽ है कि डॉक्टर लेला से ठीक होय है कि धामी ले गेला से? नहीं नहीं, हमरा तो पूरा विश्वास है मैडम, डॉक्टर ले आला से केहन केहन बीमारी ठीक भऽ जाए आ धामी ओझा तो उलझबित रहे है। एकरा बेसी दिन से दुखाय है पेट में? एक साल से। एक महीना? एक एक साल भऽ साल गेल। से? हाँ। तो पथली के शिकायत होते, हमरा क्लिनिक में आवे ना। हाँ। अल्ट्रासाउंड करबे तब हम कहब कथी है नहीं है, रिपोर्ट आई तब। तऽ हेतै मैडम, बड़ बढ़िया बात कहि देलियै अहाँ। होते तऽ हम अभी क्लिनिक के जाइ छली, क्लिनिक में आउ अहाँ सब। सुनली ना मैडम? हाँ। ओना हम कखनी आयब? चलू ने, दुनू के हम संगे चलै छी, आउ चलू। चलू चलू। ई सब धामी ओझा सब ने धिया पुता के डरा के धऽ दे है की। लाउ ने मैडम, हमही धऽ लै छी बैग ताले। लू लू, चलू। चलू चलू। हम आबै छी माय। ओ चला ना बाप, कते सिंगार पितार कैले छ, हमर बियाह होय वाला है, तोर बियाह होय वाला, जल्दी चला ना। सार कते बजने छ, समधिनी सब रहते तऽ कनि निमन जगह जेबै तब ने पागल। ए बुझाय तू बियाह करा जाय छ लेनाइतिए। कहै छला सार जे बाप कोनो काम के नहि है तऽ के बियाह करा दे छौ अखनी? हमही ने। ए चला ना चला ना, तो कते भाव खैने छ तू, चला जल्दी। मारबो अखनी हम, चल। चला। पागल, बियाह करे लगे तू ताहुल भेल छै। हसकी गे या ना। हम कहै छी माय, हम शादी वादी नहीं करू तो नहीं करबो। गे चल ना चल, हमर दादी नहीं मन। बंठा जरे के जेते बियाह कर कहता? ते बंठा कथी है? जिंदगी बचाना, अपन जान बचाना। बंठे तऽ कथी भऽ गेलै? ओ आदमी नहीं है। हम बियाह नहीं करबो तो। ले चल चल, बियाह नहीं करबी तो हम बुझै छी कथी कि नहीं करबी, चल। देखियौ डॉक्टर मैडम। हाँ। अहाँ कहै छियै रिपोर्ट में पत्थर के शिकायत है? हाँ। नहीं, आ हमरा गर्लफ्रेंड के वो जबरदस्ती विवाह करबै उ बंठा जने कहियो तऽ। उ अहाँ सबके गलती, अहाँ सबके खराब सोच है ना, डॉक्टर के तऽ नहीं है। नहीं तऽ देखियौ, अहाँ लग कहल के से बोलू डॉक्टर लग जेबै तऽ बोलू मरि जेतै, आँय, आ धमका उमका के अपना बेटा जने बियाह करबै उ धमी बा। तऽ अहाँ जाओ कहू ना, हाँ उ के धामी ओझा कहै छियै। हाँ, पिंगला बुढ़वा। हाँ, पिंगला बुढ़वा, ओकरा जाके समझाओ, ओकर गार्जियन के, लड़की के गार्जियन के कहू। देखियौ डॉक्टर मैडम, हमर बात जे बुझि जेतै ने तऽ हम अकेले ओकरा हम चोर दितियै, लेकिन हमर बात नहीं मानते। अहाँ डॉक्टर छी ना, अहाँ अपना हिसाब से कहबै तऽ उ मानते बात। मैडम, आ केनाहितो तऽ हमर गर्लफ्रेंड है ना। चलू आब अहाँ दुनू राम सीता के जोड़ी मिलाइए दै छी, कथी करबै हम? हेतै छै मैडम, चलू। ऐसा रिया। गे बौआ, दुल्हा लग खा रहो ना। भाग जो। या ना। चल ना। अच्छा अच्छा, छोड़ि दियौ समधिनी, अखन लाज होइ छै ने, बियाह जे भऽ जेतै तऽ फेर तऽ दू एके ठाम रहतै ने। ए ए ए कच्चा। गे माय गे, अहाँ के छै रास्ता रोके वाला? हरो हट ना हट ना। ए धामी बुढ़वा, तू तऽ हमरा लग बजबे नहीं कर, कहि दै छियै, आ तोरा कनिको दिमाग नहीं हौ। हमरा दिमाग नहीं तऽ तोरे दिमाग लग हम चलै छी हैं? हट। दिमाग जे रहितऽ तऽ एकरा बात पर तू पड़बे नहीं करता हैं। अरे कोन कथी? कथी? कथी बात में पड़ल? एगो चीज तू हमरा कह, बेटी के कोन हिसाब से बियाह करबै छै एकरा जने? अपन हिसाब से करे छै, तोरा हिसाब से करतौ? अपन हिसाब नहीं, पूरा पूरी तोर हिसाब लगल है एमे। अरे तोरी। ई तोरा बेटी के कथी कहने है से तोरा था? बोलू डॉक्टर से चेक करेबी बुआ गे तो तू मर जेबे। हाँ से तऽ कहने है। कहने सही है? बात। हाँ। सही बात है। कथी सही बात? चुपा चुपचाप कह देलियो। कोनो सही बात नहीं है। पूछो जे हम डॉक्टर के बोला के लेने छी, एकरा की समस्या है? डॉक्टर मैम, अहीं कहि दियौ। रिपोर्ट में देखू ना ओकरा भेलै कथी रियल में। ए, की देखबै की देखबै? रियल वाली बड़का बड़का डॉक्टर नहीं भऽ गेलही आय? हे बुढ़बा, बेसी फटफट नहीं कर की, अब ये पुलिस के बोले बना चाय रे डंटा देतो त धमियन पानि निकल जेतो तोहर। हां। बेसी बात दामी कथी है? बनैया। बात कथी है? देखो ऐ बात बौआ के हम कहै छी रुकू। हाँ, कहि दी मैडम ए अपने बौआ से के कहि है दियौ। पथली कहू ना ऑपरेशन कराबऽ पड़तै। हाँ। आ अहाँ सब धामी ओझा के बात में आबि के ओकरा बियाह कराबै छी अतबे उमर में, दिमाग कतऽ गेलै घास चर। ई रिपोर्ट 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 देखू। कतऽ है पत्थर? हम पढ़ल लिखल छी, हमरा देखाउ तऽ कतऽ है पत्थर। फाइल देखू में या देखी कनी। किडनी में पथल है, देखू या तऽ लिखायल है कि ने, ओकरा जाके ऑपरेशन कराओ ना कि बियाह कराओ आ समझी समझान बनू। ई झूठ बजै रहै डॉक्टर, झूठ। हे चुप, झूठ बजे डॉक्टर है तऽ झूठ बजे, अहाँ धामी छी तऽ बेसी बुझै छियै। हाँ हाँ, एकरा बेटा के बियाह नहीं होय छले से फेरी लगेने है तोरा घर ने। अहाँ सब अरे सर बुढ़वा ई हमरा बंठा मान के चल, अति अति एरिया में कतो बंठा है, एकरे बेटा बंठा ई सार हमरा कहते है बोल हम गेल छली सैलून में रे सार, सैलून जाइया। आँय, तऽ अहाँ अहाँ केना बुझलियै? अहाँ सब हमर बेटी तऽ गेबे ने करले हॉस्पिटल। हम अपने से जाकर निमन डॉक्टर ल जाकर एकरा चेक कर लिए, तब ई पत्थर के शिकायत ई बतेलक, तब हमरा अहाँ आर के हम एलिए कहै ला ई चीज, नहीं तखनी नहीं कहै दी तखनी की से की करा देती यहाँ केहन बच्चा छै से। धामी, हम तऽ नहि सोचने छलियै अपन बेटा खातिर हमर ये चाल चलै छियै अहाँ। ई सार धामी है कि दलाल है? हाँ। ए ठीक है, तो कह जल्दी चलू ना बियाह करता। चल कर तो मुंह फाड़ दो, बियाह करे है गो बड़ हाँ, बियाह अपन कर। मुंह देखना चाहिए ना, जो एतऽ से बाप खोइ देतो इने बंठी लूलू अपन घर जाओ आ ई सब के चक्कर में नहीं पड़ू। बुझि गेलियै, बुझि गेलियै। के कहे जाओ मैडम, ऑपरेशन अहूँ करा जे है देब ने। ओकरा। हाँ जाओ ना मैडम, भऽ जेतै। अहाँ से भेटै मैडम के छियै। मैडम के फीस होते से दऽ देबे। होतै। दऽ देबै। हाँ। एकरा पुलिस के फोन करियौ। अखन तऽ पुलिस के फोन करै छी। अरे, कर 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 जल्दी। जेल भेजबे करबै हम, छोड़बै नहि एकरा हम। गोर लगै छै, ए, गोर लगै छै ई कनिया, डॉक्टर के गलती बनबै छै, डॉक्टर के गलती बनबै बौआ, छै। गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै कहै। गलती भऽ गेलै। माफ कऽ दे। गेला रे से कि नहि गेला? एकटा बात कहि दै छी हिनका, आइ दिन से ना करथिन आँय? नहि, नहि, नहि। कि पुलिस को फोन करिए हम? माँ कसम एना नहि करबै। आ सुन लिअ ने, फेरो हम दोबारा तऽ डायरेक्ट हम अथी करा देबै। ला बेटा के जा जल्दी। चल न, चार की तकै छ। अपन बेटा के बियाह नहि जहर खा खुआ के मारि दौ ना। सार के कहिए का का तऽ कहिए हमरा समझी।